राज्यसभा सदस्य निर्वाचित होय के उपरांत धर्मशिला गुप्ता के अखिल भारतीय मिथिला संघ द्वारा सम्मानित कयल गेल। अखिल भारतीय मिथिला संघ दरभंगा के अध्यक्ष विनय कुमार झा और संतोष झा के नेतृत्व में मिथिला संघ परिवार की ओर से नवनिर्वाचित राज्यसभा सदस्य डॉक्टर धर्मशिला गुप्ता के मिथिला के परंपरा अनुसार पाग चादर और बुके दऽ कऽ सम्मानित कयल गेल। एहि मौका पर विनय कुमार झा कहलनि जे दरभंगा और मधुबनी सँ पहिल बेर कोनो महिला और एक साधारण कार्यकर्ता के मान सम्मान दऽ कऽ राज्यसभा सांसद बनायल गेल हन। आइ मिथिला के बेटी के देश के सर्वोच्च स्थान संसद भेजय के काम कयल गेल हन, जेकरा लऽ कऽ पूरा मिथिलांचल में खुशी देखल जा रहल अछि। साथ में संघ के प्रवक्ता रोशन कुमार झा भी सांसद बनायल जाय पर धर्मशिला गुप्ता के बधाई देलनि और प्रसन्नता व्यक्त केलनि। वीरेंद्र जी जे है से हमर एक रूम पार्टनर है दोसरा विधायक जी। आ जाए। केश गुप्ता खूब जुड़ल। काफ़ी गौरवान्वित हैं, बहुत गर्व महसूस कर रहे हैं कि मिथिला की बेटी, खासकर दरभंगा जिला और मधुबनी जिला की सबसे पहल महिला सांसद जो राज्यसभा में चुनकर गई हैं, उनको कोटि कोटि अखिल भारतीय मिथिला संघ परिवार की ओर से हम लोग आभार व्यक्त करते हैं और बीजेपी को भी कि एक साधारण कार्यकर्ता जो जिनका परिवार ही सब दिन से बीजेपी और आरएसएस से जुड़ा हुआ रहा और उनको आज जो है सो देश के शीर्ष राज्यसभा सदस्य बनाकर हमारे अखिल भारतीय मिथिला संघ परिवार और संपूर्ण मिथिलांचल परिवार, मिथिलांचल का बच्चा बच्चा सब खुशी मना रहा है कि हमारे घर की बहन बेटी आज राज्यसभा का सदस्य चुनी गई है और इसके लिए हम लोग हृदय से संपूर्ण मिथिलावासी आभार प्रकट करते हैं कि ऐसे महान विदुषी डॉक्टर धर्मशिला गुप्ता जी को राज्यसभा सदस्य बनाकर बीजेपी ने एक बहुत बड़ा मिथिला को जो है सो एक उपहार दिया। आम लोगों में खुशी देखी जा रही है। आम लोगों में काफ़ी खुशी है, काफ़ी खुशी है, खास करके गांव घर सब गरीब गुरबा जितना है सब है कि एक साधारण कार्यकर्ता को राज्यसभा सदस्य बनाकर खासकर बीजेपी, खासकर मोदी जी ने बहुत बड़ा काम किया। इसी वक्त के साथ विनय कुमार झा और संतोष झा, अध्यक्ष अखिल भारतीय मिथिला संघ दरभंगा। अखिल भारतीय मिथिला संघ से जो आए थे उनके बारे में बताइए। अभी भी अभिभूत छी हम जे आइ मिथिला अखिल भारतीय मिथिला संघ के दिससँ आदरणीय विनय बाबू हमरा एहि सम्मान करऽ एलखिन हँ। निश्चित रूपसँ हिनकर आशीर्वाद हमरा पूर्वसँ भेटैत रहल। आइ हम बहुत अभिभूत छी, अपने आपके सौभाग्यशाली समझै छी कि हिनकर आशीर्वाद अपना टीमके सङ्गे हमरा आशीर्वाद देबय लए एलखिन हँ। बहुत बहुत आभार व्यक्त करैत छियनि, धन्यवाद व्यक्त करैत छियनि आओर हिनका विश्वास दियाबै छी कि हमर कखनो एहि मिथिलामे हमर जरूरत पड़ै, मिथिलाके बेटी छी आओर अहाँ सबके पूर्ण अधिकार अछि हमरापर, जखन जे काज हुए, जखन हम जरूरत हमर बुझाए, हम सशरीर अहाँ लग उपलब्ध रहब। नहीं, बहुत सुंदर, बहुत सुंदर मोबाइल। आज अखिल भारतीय मिथिला संघ के द्वारा हम लोग यहाँ दरभंगा से नवनिर्वाचित राज्यसभा सांसद माननीय डॉक्टर धर्मशिला गुप्ता जी को सम्मान करने के लिए आए हुए हैं इनके आवासीय परिसर में। और पूरे मिथिलांचल खासकर दरभंगा में खुशी की लहर है जो एक ज़मीनी कार्यकर्ता जिसको देश के सबसे बड़े उच्च सदन में माननीय देश के प्रधानमंत्री ने भेजने का काम किया है और सम्मान दिए हैं। जिस तरह से महिलाओं को ये सम्मान और अधिकार दिया गया है और खासकर मिथिला के क्षेत्र के महिलाओं को, तो निश्चित रूप से इस बात से और एक सामान्य कार्यकर्ता को इस बात से युवाओं में, आम जनों में, पूरे मिथिला क्षेत्र के वासियों में अपार खुशी है। और हो भी क्यों नहीं, आज खुशी की लहर हम इस रूप में देख सकते हैं, जो पार्टी दलगत राजनीति से ऊपर उठ करके विभिन्न सामाजिक राजनीतिक संगठन के लोग इस बात से खुशी है और इनको बधाई दे रहे हैं। इनके प्रति अपना जो है सो सम्मान जो देने का काम किया गया है उसके प्रति भाव प्रकट कर रहे हैं। तो निश्चित रूप से ये वर्तमान जो राजनीति दौर है, जो अर्थव्यवस्था अर्थतंत्र पूरे राजनीति पे हावी है, उस स्थिति में एक कार्यकर्ता अगर गांव गरीब किसान के घर से अगर निकलते हैं, जाते हैं देश के सबसे बड़े उच्च सदन में, तो निश्चित रूप से ये खासकर कार्यकर्ताओं के लिए और ज़मीन पे काम करने वाले लोगों के लिए ये बहुत बड़ी बात है। और इसी के साथ हम माननीय राज्यसभा सांसद महोदया को बधाई देते हैं, धन्यवाद देते हैं और निश्चित रूप से इनके बनने से महिला क्षेत्र और यहाँ के युवाओं को, महिलाओं को, किसानों को निश्चित रूप से इसका लाभ मिलेगा। देखिए, अगर हम वास्तविकता की बात करें तो निश्चित रूप से महिलाओं को आधी आबादी और आधा अधिकार देने की बात तो होती है, परंतु कहीं ना कहीं वो ज़मीन पे हकीकत देखने को नहीं मिलता है। अभी भी चूँकि पुरुष प्रधान समाज का जो एक कल्पना रहा है हमेशा से, उसमें कहीं ना कहीं महिला अभी भी शोषित हो रही है निश्चित तौर पे। उस स्थिति में ये जो उपलब्धि है, जितनी बड़ी बात मिथिला के क्षेत्र में डॉक्टर धर्मशीला गुप्ता जी को राज्यसभा भेज कर के जो मोदी जी ने संदेश दिया है, तो निश्चित रूप से ये बहुत बड़ी बात है और महिलाओं की सम्मान के लिए ये एक बहुत बड़ी बात है। दीपक झा, अखिल भारतीय मिथिला संघ।